से सीमन देलियै अहाँ आ फेल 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 कऽ जाइ छिकै। हम कुछ नहि। हँ, की कहलियै? सफैया करबे के छै, बताउ पैसा कहाँ से देबै हम? सफैया करबे के छै, ठगै छियै यौ। हैं, भुस्सा किनैत किनैत हम परेशान भऽ गेल छी, ओतना हम बेच लेती रपारी के जे है से। हैं, अहाँके बताउ, ठगे वाला काम नहि करियौ, बुझलियै? आइयो आ ट्रंक लेबै आ 6 फीट के जे ट्रंक देलहुँ रहे मच्छरदानी सेट, से की भेलै यौ? पैसा पैसा हिनका हम दै छियै। की कहलियै? माय कहैया 20,000 रुपैआ तऽ बड़ 20,000 लै छै मोटरसाइकिल, एगो मोटरसाइकिल दरोड़ा से की भऽ गेलै? आब एना करबै तऽ आब हम केस कऽ देम। आब हमरा जे छै से एते नहि बर्दाश्त। एक गरीब के बेटी के हम पूरा जे छै से जते बेटा के हिस्सा नहि हैत तते ओहिसँ बेसी हम बेटी के दऽ देलियै। आ ई हरदम जे छै से मोटरसाइकिल तऽ ट्रंक तऽ पैसा ओते जे छै हम देलियै 2.5 लाख गिनती देलियै आ फेर अखन 20,000 लेथिन, हम कतऽसँ देम यार? हाँ आगे तू फोन केला ने उठाबैत रहै छी गे, तू मोबाइल छोड़ के कहाँ भागल रहै छी? एबो तऽ तारि देबो तऽ तारि, बुझली? आ छौड़ा पर ध्यान देने रही है, अभी देखै छी डकैत सब घूमि रहल है किरनी निकाले वाला। छौड़ा के अपने से स्कूल लऽ जाइ है, अपने लऽ के आई है, आ कुछो जे भेलो छौड़ा के तऽ देख लियो तोरा की हाल करबो। आबे दे तू कली हमरा यहाँ से तब। सही, यही बात। अच्छा एक बात बताओ, तुम बाप के भरोसे ही मतलब कि हमसे प्यार मोहब्बत किया था, शादी भी करोगे तो बाप के भरोसे ही करोगे? हाँ, ढंग का मोबाइल खरीद के नहीं देते हो, ढंग के कंपनी के सिम नहीं देते हो, नेटवर्क ना होने के कारण हम चौरी में बैठ के तुमसे बात कर रहे हैं। ऐसा कभी हमसे नहीं चलेगा ज्यादा दिन। हाँ हाँ, टाइम हमको आज क्या चाहिए? स्क्रीन टच मोबाइल चाहिए। हाँ हाँ हाँ, आबि गेल आबि गेल, एकटा खुट्टा आबि गेल, आब 3टा चाही। हाँ हाँ हाँ, हेलो हेलो, हाँ ए हाँ हाँ, आबि गेल आबि गेल। हाँ हाँ, एतऽ शांति जगह है। बीच में आबि गेल, हमरा इमरजेंसी बात करै छी। हाँ, की कहलियै? एकादशी के पूजा है, सतबा के पनमा अथी करैत रहै छी। अहाँ की समझै छी? हम ढेल मोरा के जे छै। चल जाय ने बचिया। आँय? के जाय ने बचिया? ना, धक्का धक्का के मारल, धक्का के मारलो ये, आँय? सब छौड़ी के चलते हो जाए, सब छौड़ी के चलते हो जाए। अरे बुढ़ा रे, हमरा चलते फरल छै ना, हमरा घर में नेटवर्क न रहिए, टावर न मुँह में ताला लगा बात, मुँह में काला ता। तो ताला लगा के बाजो। आँय? हम के बाजू हो? आ सिर से बच्चा हो गया, आ सिर से बच्चा हो गया। कहै छै हाथ से मार के बात अरे कर। छड़ा जा बीच में, बीच में नहीं। हरका दिला मुंह से बाहर के बोला त कह देली हरका। आवाज दे स्थिर कऽ बात। आवाज कथी स्थिर क के बाजी हम? तू बात एतऽ देखै छियै के बात करै छियै तोर बात बनाओ। तोर कथी होते हैं? सब अइले ना अपना मर्जेंसी, अपना मर्जेंसी। एतऽ देखै छियै कि बात कऽ रहल छै घर कनिया से 2 महीना से बाहर छी, जरूरी घर छै से ना, कोई के जरूरी नहीं। दूर भेल छी। बीच में जे छै से बीच में बीच मान एलन कर ला मुर्गा हां, कहाँ कतऽ तरीका सिखाबो हमरा। हाँ, की कहलियै? भैंसी गरम छै। हाँ, भैंसी, हाँ, देखिए, ए, अहाँ की बाजल छियै हे? ये तऽ झगड़ा फसल तो भैंसी गरम हो रे। भेल छै, डॉक्टर साहब के फोन लगेने छियै। तोर भैंसी गरम हौ। हे, जाउ। एतऽ झगड़ा फसल झगड़ा भैंसी फसल हमर बच्चा गरम है ने। डॉक्टर साहब। अहाँ रानी विदा करब, बतिया सकै छियै? हाँ, 1 मिनट रुकू ना। एते जे छै से करैत रहै छै। चुपचाप रहू अहाँ। चुपचाप रहू। चुपचाप तोहर रहू। दिमाग सही छै कि नहि? आँय? दूर भऽ गेली, नाक लगा है। तू जे छै से जवान छै, जवान। आँय? ई समय है मर्दवा से बात तोरा करे छै के। से मर्दावा से बात करै छै। आइ हमरा जे छै से बेटी दामाद के बात छै, आइ समधिनी से झगड़ा फसल छै, तू बीच में किलाबि गेल हन। एक तऽ घर में नेटवर्क नहि पड़ैया 3 दिन से। यहाँ हमरा- भैंसी के बारे में बात करे के है। भैंसी गरम भेल छै, 3-3 बार सिम देलकै डॉक्टर। बात सुन पहिले, आइ 3 दिन से नेटवर्क नहि काम करै छै। आब की भेलै? हमरा बेटी के मारि देलकै कि जिंदा छै? तै लए हमरा छै से राति नींद होइ छै। आ तऽ तू वएह नेटवर्क के कारण हमे तऽ टहल हाँ, हेलो। चुपचाप रहो। देखबा बात के बुझायो? हयो जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।